संविधान बनाबय के लेल आब मात्र 53 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संविधान लिखऽ प्रति ध्यान केन्द्रित कराबऽ संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य राजनीतिक परामर्श कलक तीव्र। बैशाख 5 गते धरि राजनीतिक सहमति नहि भेल तऽ ओकरा बाद प्रक्रिया में जाकऽ विवाद निष्कर्ष में लगाबऽ के सहमति। झापाक पत्रकार यादव पौडेल के हत्या के विषय में अनुसंधानक क्रम जारी। छानबीन टोली झापा में बाध्यतावश संहिता स्वीकार केनिहार सब संहिता संबंध में अवरोध उत्पन्न कर रहल भौतिक योजना मंत्री त्रिपाठी के आरोप। कांग्रेसक सभापति कोइराला महेन्द्रवादी सोच से ग्रस्त रहल फोरम नेपालक अध्यक्ष यादवक टिप्पणी। आ पुनः डायनक आरोप में महोत्तरी में एक महिला के गाड़ी बेइज्जत कयल गेल। राजनीतिक दल सब बीच बैशाख 5 गते धरि राजनीतिक सहमति नहि भेल तऽ ओकरा बाद प्रक्रिया में जाकऽ विवाद निष्कर्ष में लगाबऽ के सहमति भेल अछि। संविधान सभा कार्य व्यवस्था परामर्श समिति के आइ बैसल बैसार सँ विवाद समाधानक लेल बैशाख 5 गते धरि समय सीमा देने कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल जानकारी देने छथिन। बैसार में संविधान सभा सचिवालय के तरफ सँ पेश कयल गेल कार्यतालिका में चैत महीना धरि राजनीतिक सहमति कायम करऽ पड़ऽ के, बैशाख 1 सँ 5 गते धरि संवैधानिक समिति आ उपसमिति सहमति करऽ के उल्लंघन करऽ के उल्लेख कयल गेल अछि। बैशाख 5 गते सहमति समेत नहि भेल तऽ 6 आ 7 गते मतदान प्रक्रिया सँ विवाद निष्कर्ष में लगाबऽ के उल्लेख कयल गेल अछि। बैसारक बाद माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड तोकल गेल समय में संविधान बनल दावी केने अछि। शांति प्रक्रिया संबंध में काल्हि भेल सहमति के संगे संविधान निर्माण प्रक्रिया में समेत छलफल भेलाक कारण चैत 30 गते भीतर संविधानक आधारभूत विषय निष्कर्ष में लागत ओ बतौने छलथि। एहि बीच संविधान संशोधन क संविधान लिखऽ के प्रक्रिया छुट्याबऽ के प्रस्ताव कयल गेल अछि। शीर्ष नेता सब बीच के संविधान लिखऽ प्रति ध्यान केन्द्रित कराबऽ संवैधानिक समिति के सभापति नीलाम्बर आचार्य राजनीतिक परामर्श के तीव्रता देने अछि। सभापति आचार्य आइ नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल संगक भेट के क्रम में संविधान सभा के म्याद समाप्त भऽ रहलाक कारण संविधान निर्माण में गंभीर होबऽ सबके आग्रह केने छलथि। भेटक क्रम में नेता पौडेल शांति प्रक्रिया के मूलभूत विषयक रूप में रहल सेना समायोजन के काज समाप्त भेलाक बाद संविधान निर्माण गति लेत अपने सब ओहि दिस गंभीर भऽ कऽ दल सबके बीच के छलफल के तीव्र कऽ रहल बतौने छलथि। वो अपने सब शांति आ संविधान प्रति गंभीर रहल आ राजनीतिक परामर्श के समेत निरंतर रूप में चललाक कारणे चैत महीना धरि में सेना समायोजन के काज समाप्त भेला बाद संविधान लिखऽ के गति देल जा सकैया बतौने छलथि। सभापति आचार्य संविधान सभा के म्याद समाप्त होबऽ 53 दिन मात्रे बाँकी रहल बतबैत विवादित विषय में दल सब बीच छलफल आ बहस के तीव्रता दऽ कऽ प्रक्रियागत रूप में जाकऽ भेला बादो विवादित मुद्दा में समाधान खोजऽ आग्रह समेत केने छलथि। सभापति आचार्य एहि सँ पहिने एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आ नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल के भेट कऽ संविधान निर्माण क्रम में देखल गेल विवादित मुद्दा में समाधानक लेल पर्याप्त गृह कार्य काज आ दल सब बीच के असमझदारी के हटाबऽ आग्रह केने छलथि। झापाक पत्रकार यादव पौडेल के हत्या के विषय में अनुसंधानक क्रम जारी रहल अछि। नेपाल पत्रकार महासंघ के छानबीन टोली झापाक प्रमुख जिला अधिकारी नरेन्द्र राज शर्मा, जिला प्रहरी प्रमुख तारिणी प्रसाद लमसाल लगायत सुरक्षा समिति संग छलफल कयल गेल अछि। अध्यक्ष सिंह कावले नेतृत्व के महासंघ के 7 सदस्यीय छानबीन टोली काल्हि झापा पहुंचल छल। पुलिस घटना में संलग्न रहल आशंका में काल्हि 16 गते के पकड़ाव क अनुसंधान कर रहल अछि। एहि बीच पत्रकार यादव के हत्याकांड बारे पुलिस पत्रकार सम्मेलन क जानकारी करौने अछि। भद्रपुर जिला प्रहरी कार्यालय में भेल पत्रकार सम्मेलन में पुलिस अपना सब घटना के नजीक पहुंचल बतबैत 3 दिन भीतर में अपराधी के सार्वजनिक करऽ पड़त बतौने छलथि। घटना के बाद पुलिस नियंत्रण में रहल 16 गोटे के बयान के आधार पर एखनो किछु अपराधी फरार रहल आ 5 गोटे पुलिस केन्द्रित रहल झापा के एसपी तारिणी प्रसाद लमसाल जानकारी देने छलखिन। नेपाल भ्रमण में रहल उच्च स्तरीय चीनिया प्रतिनिधि मंडल आ संविधान सभा के महिला सभासद संग छलफल कयल गेल अछि। पीपुल्स कांग्रेस ऑफ चाइना स्थायी कमिटी उपाध्यक्ष चीन जिल्ली के नेतृत्व में रहल टोली चीनिया प्रमंडल चीन में राज्य के निकाय में महिला वर्गक सहभागिता बारे जानकारी देने छल। छलफल में नेपालक तरफ से संविधान सभा के उपाध्यक्ष पूर्ण कुमार सुवेदी नेतृत्व केने छली। चीनिया प्रमंडल नेपाली महिलाक सशक्तिकरण प्रक्रिया क्रमिक आ संतोषजनक रूप में अगाडि बढ़ल टिप्पणी केने संसद सचिवालय के सहसचिव भरत गौतम जानकारी देने छलखिन। महिला सशक्तिकरण लेल दुनू देशक तरफ से आपसी समन्वय करऽ पड़ऽ में समेत छलफल में जोर देल गेल अछि। डाइनक आरोप में एक दशक अगाडि मारपीट भेल महोत्तरी के एक महिला के पुनः डाइनक आरोप में गाइर बेइज्जत कयल गेल अछि। विक्रम सम्वत 2058 साल साउन 30 गते डाइनक आरोप में मलमूत्र खुआ कऽ मारपीट केने महोत्तरीक सिमरदही 2 के मरनी देवी शाह के गामे के पड़ोसी किछु व्यक्ति सब पुनः डाइनक आरोप लगबैत गाइर बेइज्जत कऽ मारपीट करऽ के प्रयास केने अछि। भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी कहलनि जे संहिता बिना के संविधान नहि औतैक। नया संविधानक संहिता राजनीतिक दल के लेल गर्म आलू बनि गेल त्रिपाठी आरोप लगौने छलथि। एखनुका मुख्य विवादक विषय संहिता से हुनक कहब छलनि। पाल्पा में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत मंत्री त्रिपाठी एहन बात बतौने छलखिन। बाध्यतावश संहिता स्वीकार केनिहार सब अवरोध करऽ चाहि रहल अछि, मुदा बिना संहिता के संविधान नहि औतैक त्रिपाठी बतौने छलखिन। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के वरिष्ठ उपाध्यक्ष सेहो रहल त्रिपाठी पहिचान के आधार पर संहिता निर्माण हेतैक उल्लेख करैत जाइत भाषा भूगोल संस्कृति सबके समेट कऽ संहिता में जबाक निश्चित भऽ चुकल अछि जानकारी देने छलखिन। संहिता के नाम में उपव्याख्या नहि करबा लेल अन्य नेता सब संग ओ आग्रह केने छलथि। मध्यम वर्गीय बाट में सब दल के आबऽ पड़तैक उल्लेख करैत संहिता सेहो समझौता सँ औतैक त्रिपाठी बतौने छलखिन। मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव वर्तमान सरकार भ्रष्ट रहल आरोप लगबैत राष्ट्रीय सहमति के सरकार गठन करबा पर जोर देने छलखिन। काल्हि से जनकपुर में शुरू भऽ रहल फोरम नेपालक 3 दिवसीय राष्ट्रीय सम्मेलन के विषय में जानकारी देबऽ लेल आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत अध्यक्ष यादव वर्तमान सरकार पूर्ण रूपेण विफल भऽ गेल आरोप लगौने छलथि। अपना के प्रमुख कहनिहार माओवादी कांग्रेस आ एमाले तीनू पैघ पार्टी संविधान निर्माण छोड़ि सरकार निर्माण पर ध्यान केन्द्रित देलाक कारणे संविधान ओझराहट में पड़ल अछि यादव बतौने छलथि। जनता के इच्छा विपरीत संहिता बिना के संविधान लाबऽ के षड्यंत्र भऽ रहल अछि कहैत संहिता बिना के संविधान मधेसी जनता के कोनो हालत में मान्य नहि हेतैक हुनक कहब छलनि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला महेन्द्रवादी सोच सँ ग्रसित रहलाक कारणे मधेसी विरोधी अभिव्यक्ति दैत जा रहल यादव आरोप लगौने छलथि। काल्हि सँ 3 दिन धरि चलऽवला राष्ट्रीय सम्मेलन के पार्टी के करीब 1000 नेता कार्यकर्ता के सहभागिता रहतै जानकारी देतै ई सम्मेलन के संविधान निर्माण आ मधेस के बल पहुंचतै यादव दावा केने छलखिन। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ भारतीय सेना अध्यक्ष विजय कुमार सिंह बीच शिष्टाचार भेटवार्ता भेल अछि। प्रधानमन्त्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सिंहदरबार में भेल भेटवार्ता में दुनू गोटे बीच नेपालक शान्ति प्रक्रिया के विषय में विमर्श भेल बताओल गेल अछि। भेटक क्रम में प्रधानमन्त्री भट्टराई भारतीय सेना के लोकतांत्रिक परंपरा नागरिक नेतृत्व में रहिकऽ काज करऽ के परंपरा के सराहना केने छलखिन। नेपाली सेना सेहो लोकतांत्रिक परंपरा के अनुसरण करैत सेना समायोजन में सकारात्मक भूमिका निर्वाह कयलाक कारणे सेना समायोजन प्रक्रिया सफल हेतै भट्टराई विश्वास व्यक्त केने छलखिन। तहिना भारतीय सेना प्रमुख सिंह नेपालक शान्ति प्रक्रिया प्रति हुनक सद्भाव रहल आ आवश्यक सहयोगक लेल विश्वस्त रहबा लेल आग्रह केने छलखिन। तहिना प्रधानमन्त्री भट्टराई आइए अमेरिकी under secretary of state Wendy R Sherman संग सेहो भेटवार्ता केने छलखिन। भेटवार्ता में नेपालक समसामयिक परिस्थिति द्विपक्षीय हित सहितक विषय में चर्च परिचर्च भेल बुझबा में आयल अछि। सड़क पिच करऽ के मांग करे जनकपुरक पिराड़ी चौक के व्यापारी सब आइ सेहो सड़क अवरुद्ध केने छल। स्थानीय व्यापारी सब दोकान बंद कऽ कऽ पिराड़ी चौक से थापा चौक धरि सड़क अवरुद्ध केने छल। संगहि ओ सब आइ भिनसर 9 बजे से 1 बजे धरि पिराड़ी चौक में सड़क अवरुद्ध सेहो केने छल। 4 घंटा धरि होबयवला अवरुद्ध कार्यक्रम में स्थानीय सँ लऽ कऽ व्यापारी सबके समर्थन छल। विगत किछु दिन पूर्व सड़क निर्माण करऽ के लेल कहैत पिराड़ी चौक सँ मिल्स एरिया धरि के घर सब तोड़ि देलाक बादो सड़क निर्माण नहि भऽ रहल कहैत स्थानीय व्यापारी सब एकजुट कऽ कऽ सड़क अवरुद्ध करबा लेल बाध्य भेल व्यापारी सब जनौलक अछि। जनकपुर में अंतर्राष्ट्रीय मैथिली नाट्य महोत्सव के आयोजना होबय जा रहल अछि। युवा नाट्य कला परिषद देउरी प्रभा धनुषाक आयोजना में आगामी 27 गते जनकपुरक उद्योग वाणिज्य संघ में महोत्सव के आयोजना कयल गेल परिषद आइ पत्रकार सम्मेलन क जानकारी देलक अछि। कोनो ग्रामीण सहकर्मी रंगकर्मी संस्था द्वारा शहरी क्षेत्र में होबयवला संभवतः एहि क्षेत्र के ई पहिल अंतर्राष्ट्रीय नाट्य महोत्सव रहल आयोजक जनौलक अछि। आयोजक के अनुसार एहि महोत्सव के उद्घाटन राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव के कर के कार्यक्रम छैन। भारत तथा नेपालक कुल 10टा नाट्य संस्था सहभागी भ रहल ई महोत्सव चैत 27 गते सँ वैशाख 1 गते धरि चलते आयोजक जनौलक अछि। जनकपुरक रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस के विद्यार्थी सब कैंपस प्रमुख विष्णुदेव यादव के अपने कार्य कक्ष में घेराव केने छल। कैंपस के आर्थिक गतिविधि पारदर्शी नहि भेल कहैत प्रमुख यादव के घेराव कयल गेल विद्यार्थी सब जनौलक अछि। कैंपस प्रशासन आर्थिक गतिविधि के पारदर्शी नहि कऽ रहल, कैंपस में सर सफाई पर ध्यान नहि दऽ रहल सहितक आरोप लगबैत यादव के घेराव कयल गेल अछि। क्षय रोग तथा एचआईवी के निवारण करऽ के उद्देश्य से एक कार्यक्रम के बीच धनुषा जिला में टीबी एचआईवी कमिटी के गठन कयल गेल अछि। जनकपुर में आइ सम्पन्न बैसार जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक प्रमुख हरिश्चंद्र शाह के अध्यक्षता में 8 सदस्यीय समिति के गठन कयल गेल अछि। समितिक उपाध्यक्ष में जनकपुर अंचल अस्पतालक प्रमुख डाक्टर रामशंकर ठाकुर आ सचिव में जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा के क्षय तथा कुष्ठ रोग अधिकृत राम गुलाम कर्ण चयन भेल छथि। तहिना समितिक सदस्य में नेपाल परिवार नियोजन संघक सभापति, नेपाल क्षय रोग निवारण संघक प्रतिनिधि प्रमिला शाह, जानकी मेडिकल कॉलेजक प्रतिनिधि के सहभागिता करऽ के बैसार से निर्णय कयल गेल अछि। समितिक सलाहकार में ब्रिटेन नेपाल मेडिकल काउंसिल, आरडीएफ धनुषा आ नेपाल रेड क्रॉस सोसाइटी के प्रतिनिधि के चयन कयल गेल अछि। कार्यक्रम में बजैत जन स्वास्थ्य कार्यालय के प्रमुख हरिश्चंद्र शाह जिला में एचआईवी संबंधी कार्यक्रम के कमी रहलाक कारणे समस्या आबि रहल बतौने छलथि। जनकपुर अंचल अस्पतालक प्रमुख ठाकुर जिला में प्राप्त एवं दक्ष जनशक्ति रहलाक बादो आपसी समन्वय के अभाव में टीबी तथा एचआईवी रोग नियंत्रण में समस्या आबि रहल कहैत सरोकार वाला पक्ष बीच आपसी समन्वय पर जोर देने छलखिन। संबंधित सरोकार वाला पक्ष गंभीर भऽ गेल तऽ एहि दुनू रोगक संक्रमण में सहजी रोकल जा सकैया सकैत कहैत हुनक कहब छलनि। कार्यक्रम में ब्रिटिश नेपाल मेडिकल काउंसिल के country director doctor Ghanshyam Bhatt, क्षय तथा कुष्ठ रोग अधिकृत राम गुलाम कर्ण, नेपाल परिवार नियोजन संघ धनुषा के सभापति नोतनीलाल दास सहितक वक्ता सब अपन अपन धारणा व्यक्त कयने छलथि। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक तथ्यांक अनुसार धनुषा में एखन करीब 227 गोटे एचआईवी के आ करीब 600 गोटे टीबी के इलाज करवा रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। संविधान लिखऽ प्रति ध्यान केन्द्रित कराबऽ संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य राजनीतिक परामर्श कयलक तीव्र। वैशाख 5 गते धरि राजनीतिक सहमति नहि भेल तऽ ओकरा बाद प्रक्रिया में जाकऽ विवाद निष्कर्ष में लगाबऽ के सहमति। झापाक पत्रकार यादव पौडेल के हत्या के विषय में अनुसंधानक क्रम जारी। छानबीन टोली झापा में बाध्यतावश संहिता स्वीकार केनिहार सब संहिता संबंध में अवरोध उत्पन्न कर रहल भौतिक योजना मंत्री त्रिपाठी के आरोप। कांग्रेसक सभापति कोइराला महेन्द्रवादी सोच सँ ग्रस्त रहल फोरम नेपालक अध्यक्ष यादवक टिप्पणी आ पुनर्दयनक आरोप में महोत्तरी में एक महिला के गैर बेइज्जत कयल गेल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताबे सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। खबर घर बैसल सुनू जानकी अहीं सबके मनमा के खबर बात ऐसा सुनू जानकी अहीं सबके मनमा के खबर बात ऐसा सुनू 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 मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।